से एक बेर कहियौ। हमर नाम के एन झा अइ। घर हमर अइ सलहा सोनापुर, जे बेगूसराय जिलाके अन्तर्गत छै। मिथिलाञ्चलके एकटा पार्ट ओहो छै। सभठाम जे होइत छै, प्रायः देखल जाइत छै जे पूरा भारतवर्षमे जे दरभङ्गा, मधुबनी, सहरसाके लोक ही विद्यापति समारोहमे मुख्य भूमिकामे रहैत छथि। ई एकटा पहिल संस्था छै जाहिमे बेगूसरायके अध्यक्ष छै। बहुत बड़का बात छै ई अपना सबके। जेनाकि हमसब जे छै कए बेर जे छै से ई कहि कऽ जे गङ्गाके ओहि पार एहि पारमे जे छै से कतेक चीज छोड़ि दै छलियै, तऽ ओहो सब गङ्गाके ओहि पार आ खाली खैर बेगूसराय तऽ जे छै से गङ्गाके अहू पार जे छै से छथिन, तऽ ई बहुत बड़का बात भेलै। आओर जे अपन सभ्यता संस्कृतिके जे छै से राजधानीमे जीवित रखनाइ आओर ओकरा संरक्षण आओर संवर्धनके लेल जे छै से एहि तरहक कार्यक्रमके आयोजन केनाइ अपना आपमे बहुत बड़का बात होइ छै। तऽ सरसँ पूछै छियै जे सर, तैयारी जे छै से कोन रूपे अपनाके चलि रहल छै? ई कार्यक्रम 2006सँ भऽ रहल अइ। जे अपना गाम सभमे जतेक चीज होइए जे उपयोगके छलैए, तऽ बहुत लोक आइकाल्हि गाम गेनाइ छोड़ि देलथि हेँ। हुनका धियापुताके देखेबाक लेल, हुनका याद करेबाक लेल ओतय हमसभ मिथिला लोककला प्रदर्शनी लगबैत छी, जाहिमे मिथिलासँ रिलेटेड जतेक सामान छै जे हमरासभके उपयोग घरमे होइत छलए, जेकि आब खतम भऽ रहल छै, आओर हमसभ गाम जाइतो छी तऽ ओहो चीजसभ खतम भऽ रहल छै, ओकर मिथिलामे की नाम छलैए, की ओकर काज छलैए, ओकर एकटा प्रदर्शनी हमसभ बहुत व्यापक रूपसँ लगबैत छी। आ जिनका देखलासँ बाल बच्चा पूछैत छै अपन गार्जियनके जे ई की चीज छियै, तऽ ओ ओकरा ज्ञान दैत छथिन। आ जिनका नहि बुझल रहैत छनि, तऽ हमर संस्थाके जे लोक ओतय रहैत छथि, ओ हुनका एहि बारेमे बतबैत छथिन। सेकेण्ड, एकटा हमसभ एकटा शुरूमे ठानि लेने रही जे जे कोनो काज हैत, ओहिमे हमसभ कलाकारके जे छै से कोनो मानदेयके रूपमे नहि बजेबै कहियो। एकटा हमसभ शुरूमे डिसीजन लऽ लेने रही। आओर सङ्गे ओकर जे छै जतेक कलाकार छथि, ओहि चीजके ओ मानि रहल छथि। ओ कोनो कलाकार एहि मंचसँ पाइक माँग नहि करैत छथि। हमसभ जे आशीर्वाद रूपमे दै छियनि, ओकरा लऽ कऽ हरेक बेर कार्यक्रम सफलतापूर्वक। एक बेर कलाकार के सब रहता सर? एहिबेर कलाकारमे छथि अहाँके गायिकामे मैथिली ठाकुर आओर गायकमे कुञ्ज बिहारी मिश्र आओर माधव राय जी। सङ्गमे तीनटा धिया पुताके नाम सेहो देलियै बालक कलाकारमे, जाहिमे अयाची ठाकुर, स्नेहा झा, स्वास्तिक भारद्वाज। आओर हास्य कविमे रहता डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक आओर मणिकान्त झा जी। आओर एनाउंसर हमर रहता मनोज पाठक जी। जी सर, जतऽ अपने कार्यक्रमके बात केलियै, तऽ विद्यापति समारोहमे जे छै से बहुत जगह होइ छै जे मैथिलके प्रोग्राम आ माछ भात जे नहि होइ, तऽ ओ जे छै से मतलब प्रोग्राम जे छै से हमसब बुझै छियै जे अधूरा कनि रहि गेलैए। तऽ ओहो माछ भातके आओर अहाँ ओतऽ जे छै से हम पिछलासँ पिछला बेर रही तऽ ओतऽ देखलहुँ जे माछ भातके जे छै से कोनो आयोजन नहि रहै। अहाँसब जे छै से कढ़ी चावल वगैरह वगैरह जे छै से सबके, तऽ माछ भातके एहिबेर रहतै या कोनो कारण? माछ भातसँ ही मिथिलाके पहचान हेतै, एकरा हमसभ जानिके बदनाम केलियै। 2006सँ कार्यक्रम भऽ रहल छै। कहियो कढ़ी चावल, कहियो मानि लिअ ओकरा अहाँके पूरी सब्जी हलुआ, कहियो कोनो बेर पूरी सब्जी खीर। हमसभ एखन तक इएह कऽ रहलहुँ हेँ। आओर जिनका इच्छा होइत छनि, निःशुल्क हमसभ सभ बेर कऽ रहलहुँ हेँ आ सभगोटे प्रसाद रूपमे ग्रहण करैत छथि। आओर आरामसँ एखन तक माछ भात नहि भेलैए आ नहि आगुओ मानि लियौ हेतै ओतय। आओर अगर बात कयल जाय, जेनाकि मानिके चलू स्थानीय जे अहाँके राजनीतिक जे छै से रिप्रेजेंटेटिव सब ओतऽ छथि, तऽ हुनका तरफसँ जे छै से सहयोग वगैरह सब सेहो? कोनो राजनेता एहि मंचके एखन तक एकोटा पाइ सहयोग नहि केला हे आओर नहि हमसभ एखन तक मैथिली भोजपुरी अकादमीसँ एकोटा पाइ लेलियनि हेँ। बहुत बहुत धन्यवाद। देखियौ, अपन मिथिलाके मान सम्मान बढ़ाबैके लेल राजनीति मतलब कि राजधानीमे आबि कऽ 1100 किलोमीटरके दूरीसँ आबि कऽ आओर तखन एहि तरहके कार्यक्रम जतेक लोक करै छथिन, हम सब आदमीके जे छै से एक बेर जे छै से नमन करब, बहुत ज्यादा सब आदमीके जे छै से अथी करब। आओर सर जे कऽ रहल छथिन कार्यक्रम, जे कहबे केलथि यऽ जे दरभङ्गा, मधुबनी आओर समस्तीपुरसँ नहि, सहरसासँ नहि, सर बेगूसरायसँ आबै छथि आओर बेगूसरायसँ आबि कऽ तखन जे छै से मिथिला मैथिलके एहि तरहक जे छै कार्यक्रम करै छथि। एक बेर सरसँ जे छै से फेर जे छै से कोनो मुद्दापर बात करब। जी सर। एहिमे कनि कनि हमसभ एकटा प्रयोग करैत रहै छी। पिछला बेर देखने हेबै, कार्यक्रममे हम सभ कलाकारसँ एकटा आह्वान केने रहियनि जे मंच पर वएह चढ़ब जे धोती कुर्ता पागमे हैब। आओर प्रायः सभ कलाकार ओहि रूपके जे छै स्वीकार केला। ओहि मंचसँ जे छै धोती कुर्ता पहिरके चाहे जे भी कलाकार छलथि हँ ओ अहाँकेँ ओकरा एक्सेप्ट केलथि ओकरा बाद ओ कार्यक्रम केलथि आओर बहुत एकर नीक प्रशंसा भेलै। एहिना फेर किछु हमसभ मोनमे राखने छी जकर घोषणा हमसभ बादमे करब। जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बढ़िआँ बात छै जे मैथिलीके जखने मानिके चलू मिथिला मैथिलके सम्वर्धन संरक्षणके लेल अहाँ कार्यक्रम करै छियै आओर ओहि मिथिलाञ्चलके जे छै से मतलब पोशाक, खान पियन या एहन तरहक तमाम एहन चीज छै, अगर ओकरा ध्यानमे नहि राखै छियै तऽ झूठ मूठके ई जे छै से अथी केनाइ जे छै सही नहि छै। ताहि दुआरे हम सभ मैथिलगणसँ आग्रह करब जे अपन मिथिलाके कार्यक्रम जतऽ हुए तऽ अपन पोशाकपर जे छै से जरूर जे छै से ध्यान राखू आओर सङ्गे सङ्गे अपना मिथिला मैथिलके सम्वर्धन संरक्षणके लेल जे छै से तत्पर प्रयास निरन्तर करैत रहू। सङ्गे सङ्गे एकटा मैसेज सेहो देबऽ चाहब जे अपन मान आओर सम्मानसँ ज्यादा जरूरी छै मिथिलाके मान सम्मान, तकरा ध्यानमे रखियौ। अगर व्यक्तिगत रूपसँ कोनो व्यक्तिसँ अगर अहाँके ठेस पहुँच रहल यए तऽ ओकरा हृदय एहन जे छै से हृदयमे बहुत बड़का समुन्दर होइ छै, ताहि समुन्दरमे फेक दियौ आओर सभटा किछुके छोड़ि छाड़ि कऽ अपना मिथिला मैथिलके आगाँ बढ़बै लए जे छै से मिथिला मैथिलके एनाहिते निरन्तर प्रयास करैत रहू। जय मिथिला, जय मैथिली।